मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। पिछला किछु दिनसँ राज्यमे मानसून एकदम कमजोर भऽ गेल अछि। प्रदेशमे मात्र 112 मिलीमीटर बरखा भेल अछि। एक दिस शहरक लोक गर्मीसँ त्रस्त अछि तऽ दोसर दिस गामक लोक फसल लेल पानिक अभावसँ जूझि रहल अछि। राजधानी पटनाक बात करी तऽ पिछला रवि दिन साँझ 6 बजे करीब लागल जेना बरखा होबयवला अछि, मुदा किछु काल केवल बादलक गर्जना भेल। आइ बिहारमे राजधानी सहित राज्यक दक्षिण पश्चिम, दक्षिण मध्य, दक्षिण पूर्व भागक मौसम शुष्क रहत। किछु इलाकामे आंशिक बादल सेहो रहबाक संभावना अछि। एकर अलावा बहुत रास क्षेत्रमे गर्जनक सेहो हेबाक आशंका अछि। पटना मौसम केंद्रसँ जारी आंकड़ाक अनुसार वर्तमानमे राज्यमे मानसून बेअसर भऽ गेल अछि। संभावना अछि जे ई स्थिति 28 जुलाई धरि जारी रहत। मुदा राज्यक किछु जिलामे तापमान बढ़लाक कारण एहि दौरान बिजली आ गर्जनक सक्रियता भऽ सकैत अछि। भारतीय मौसम विभाग पटनाक अनुसार रवि दिन मौसमक गर्त रेखा जैसलमेर, दिशा, रतलाम, चंदपुर, गोपालपुरसँ गुजरैत उत्तर अंडमान सागरसँ दक्षिण पूर्व दिस जा रहल अछि। उत्तर बिहारमे मानसूनक कमजोर भऽ गेल अछि। एहि कारण बरखाक संभावना कम अछि। ओना किछु ठाम हल्का बरखा भऽ सकैत अछि। 26 जुलाई तक जारी मानसूनक पूर्वानुमानमे कहल गेल छल जे एहि दौरान उत्तर बिहारक जिलामे मानसून कमजोर रहि सकैत अछि। एकर कारण बरखाक कोनो संभावना नहि अछि। जनतब दी जे एहि बेर मानसूनक उदासीनताक कारण किसान सबके बहुत रास परेशानीक सामना करय पड़ल अछि। कम बरखाक कारण जिला रौदीक तरफ बढ़ि रहल अछि। मई आ जून मासमे बरखाक अभावमे किसान समय पर खेतमे धानक भूसा नहि भऽ सकल। मुदा मानसूनक कमजोर बरखाक कारण खेतमे धानक रोपाइमे सेहो आ खेतमे भूसा खसल अछि ओकरा बचाबयमे सेहो दिक्कत भऽ रहल अछि, जकर कारण धानक रोपनी बहुत कम हैत। संगे किसानक समस्या सेहो लगातार बढ़ि रहल अछि। दोसर दिस एहि बेर हुनका मानसूनक बरखाक बहुत आशा छलनि, मुदा ओ सब निराश भऽ गेल छथि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।